दिवाली के ले जाय जाओ, ले जाय जाओ, एकदम शुद्ध दीप यऽ अपन माटि पानि के। बाबूजी हिनकर जब तबियत खराब छलै तऽ कैला एलखिन हँ? हम बेच लेती है ना दीप। आँय, ई जाथुन ना घर पे आराम करथुन। कनिया बिकले कि नहि बिकले कोगो? कहाँ ओनाहिते बैसल छी, एकोटा नहि बिकेले। अगर दीप बिका जेतै ना, पैसा होते तऽ जा कऽ हम हिनका लए दवाइ आनि देबै। कनिया की दवाई करे ऊपरे लऽ जात भगवान, बिहार में नीक रहत करत से नीक। बाबूजी केहन बात करै छथिन, केहन बात बजै छथिन, नहि एहन बात करथिन। हम दीप बेच कऽ ना हिनका दवाई जरूर आनि देबै। खाली दीप सबटा हमर बिका जाय, दीप सब बिका जेतै नीक रहतै। कनिया क्या गो दीप बिकेले कनिया? बाबूजी देखथुन ना, आइ जे हमरा सबसे ज्यादा जरूरत है पैसा के, तऽ एको गो दीप नहि बिका रहल यऽ, एको गो दीप नहि। जते कोई भी एतऽ से गुजरि रहल है सब चाइनीज लाइट लऽ कऽ जाय। अगर सब चाइनीज लाइट लऽ कऽ जेतै तऽ फिर ई गरीब के दीप केना बिकेतै? अगर ई दीप नहि बिकतै तऽ हिनकर दवाई हम कतऽ से लेबै? अगर ई दीप जे नहि बिकलै तो फिर हम दिवाली कोना मनेबै? ई दीप जे नहि बिकतै तो फिर हम छठ कोना मनेबै बाबूजी? दीदी। हाँ। दिवाली के लिए तुम लाइट लोगे या दिया लोगे? अरे दिया को कौन पूछता है, दिया को तो मैं लात से फोड़ दूंगी और मैं लूंगी चाइनीज लाइट बल्ब और पूरा घर को इतना अच्छा से सजाऊंगी कि दुनिया भर के लोग देखेंगे तो मेरे को देख के जलेंगे। वाह, तब तो इसलिए कितना अच्छा लगेगा। हाँ, मैं नहीं दिया हुआ लेती हूँ, मैं तो चाइनीज लाइट लूंगी और पूरा मकान को सजा दूंगी। अच्छा दीदी एक चीज, झकमक झकमक बॉल करता है वो? बहुत ही ज्यादा ब्यूटीफुल लगता है लाइट। लाइट दीप लिया, दीप अपन माइट पहन के दीप लिया दिवाली के। मैं नहीं लेती हूँ दिया हुआ। या दीदी बहन साहब। क्या बात है बोलो। सुनो ना। हाँ बोल, क्या बात है? कहना हाँ। दिवाली के लिए दीप नहीं लेवाए? अरे my foot, दिया को कौन पूछता है, मैं तो चाइनीज लाइट लगाती हूँ अपने घर में, ये दिया हुआ नहीं लगाती हूँ। और वैसे भी दीदी ये सब अच्छा नहीं लगता है। देखो ये गांव देहात के लोग लेते हैं, हम लोग शहर वाले ये सब नहीं लेते हैं, समझी ना? हाँ हम लोग ये दिया से घर नहीं सजाते हैं, चाइनीज बल्ब लगाते हैं। दीदी हम बुझे छिए ई सब अमीर आदमी छथिन, लाखों रुपया के चाइनीज लाइट घर में लगबै छथिन, लेकिन अगर सब आदमी घर में चाइनीज लाइट जे लगेतै तो फिर ई गरीब के दीप के लेतै? कोना के गरीब के दिन दुनिया चलतै? और वो नहीं तो हम सब दिवाली आबै से 4 महीना पहले से ई दीप बनबऽ लगै छियै, तैयारी करऽ लगै छियै, ताकि ई दीप बेच कऽ दिवाली में 2 पैसा कमायब, जैसे कि हमरा आरके घर दुआर चलत, हमहूँ सब दिवाली मनायब। और ई सब जे नहीं लेथिन तो फिर हमरा सबके दीप के लेतै? ताहि दुआरे दीदी चाइनीज लाइट लगेथिन, ई तऽ लगेबे करथिन, लेकिन कम से कम 10 गो दीप लऽ लेथिन, लऽ लेथिन, इहो घर में बारथिन, अच्छा लगतन। अरे तुम दिवाली मनाओ या ना मनाओ उससे मुझे क्या लेना देना है। अगर इतना ही पैसा का जरूरत है तो कटोरा ले ले और भीख मांग ले, मुझे नहीं जरूरत है, समझे ना? और वैसे भी गरीब पर मोह माया करूंगी तो और भी गरीब का मन बढ़ जाएगा, इसीलिए अपना दीप तुम अपने पास रखो और मुझे नहीं लेना है प्लीज। केहन बात कर छै, कम से कम 10 गो लऽ लिअ ना। अरे इतना ही पैसा का जरूरत है तो चली जा रोड पर, समझी ना? मलकिनी दस दसो गो लऽ लिअ मलकिनी, गरीब छी, दवाई बिनबै के तड़पि रहल छी मलकिनी। अरे बुढ़ा तू इलाज करा के क्या करेगा? हाँ? वैसे भी तू अल्लाह के प्यारे होने वाला है। अरे कोरोना आया, इतना लोग मरे, तू क्यों नहीं मर गया उसी में? हाँ? तू क्यों खांस रहा है? देखो हमरा ससुर के मजाक नहीं हो रहा, बीमार छथिन हमर ससुर जी, बुझलियै ना? ताहि दुआरे कहै छी अगर लऽ लेबै 10 गो दीप तऽ बहुते हमरा सबके मदद होतै, 2 पैसा होते हुए लऽ कऽ जाकऽ अपन ससुर के हम दवाई लाबि देबै। बाबू हो, हाँ बउआ। दिवाली चैत में हमरा 5 जगह पटाखा कीन दिया, नहीं तो हम जब तक पुआल में आग लगा देबो। आओ। रे छोरा बदमाशी करबे ना तो कान के अमैट देबो बढ़िया तरीका से, चुप रह। ए बलका बलका बम जब गिनबे। सुबह सुबह बाजार जा रही थी और ये औरत मेरा रास्ता रोक कर मेरा दिल खराब कर दी। ये जो दिया, ना बोलेगी ना दिया फेंक दूंगी मैं ए, अपना। ए, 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 बुआ उधर देख रही। पागल मेंटल औरत नहीं तन। है एना किया बाजै छियै आ किया गरीब के बेचारी के दिया को जे फेंक देबै? अरे भाई साहब, हम अमीर आदमी हैं और ये औरत बोल रही है दिया लेने के लिए। हम दिया क्यों ले? हम तो चाइनीज लाइट जलाने वाले हैं और ये ज्यादा बोलेगी ना तो सब दिया को मैं लात से फोड़ दूंगी। हाँ। देखू, जे चाइनीज लाइट, चाइनीज लाइट कहै छियै ने, कथी छै ओ? किछु नहि छै। अरे 1000 रुपया के अहाँ लाइट लगा दियौ, जँ एगो बॉल खराब हैत ने तऽ सब लाइट फुसफुसा जायत, किछु नहि रहत। सही कहे अमल बाबू। अरे पिछला बार दिवाली में हम 30 रुपया के चुकभुकिया बॉल खरीदे थे आ तेकर बाद जाके पलक में लगाए कि एक बल भुकभुका के फूक धुआं छोड़ दिया, सबटा लाइट खराब हो गया ने बाबू। हाँ। चुप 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 चुप। अरे तुम लोग देहात के हो तो देहाती वाला ही सोच रहेगा ना। हम लोग 5-5 हजार का, 10-10 हजार का लाइट लगाते हैं घर में। सुतनी इन लोगों का बकवास नहीं सुनना। मैडम, बात सुनू। अरे 5,000, 10,000, 50,000 के अहाँ लाइट खरीद के घर में लगा लेबै आ एगो गरीब आदमी के 50 रुपया के दिया खरीद लेबै कि अहाँके घटि जायत किछु? अरे गरीब आदमी के भला भऽ जेतै। मैडम, सोचू। अरे ई अपन माटि पानि के बनल छै आ इएह दिया जलाबै से घर शुद्ध होइ छै आ ना कि ओ चाइनीज लाइट लगाबऽ सँ। ले ठीके कहे अमल बाबूजी। अरे देखियो, गरीब आदमी छौ, दिवाली छै कते दिन पहले छै, दिया बनबै छै ताकि बुझे कन कि ई दिया बेच बेच के हम दूगो रुपैआ हैत, ओहि से दिवाली मनायब खुशी खुशी। आँय? अगर अहाँ सब नहीं लेबै तऽ बेचल केना मनेतै? अरे अपने घर में दिवाली धूमधाम मनेला से नहीं होइ छै, गरीबो घर में दिवाली होबाक चाही खुशी खुशी। तऽ अहाँ हम लेबै तकर बादे ने ओहो बेचारी दिवाली धूमधाम से मनेतै, खुशी खुशी से मनेतै। बौआ, छोड़ दे हिनका सबके। अरे ई तऽ अमीर आदमी छथि, ई तऽ 50,000 के लाइट लगेतै। चलू, अपना सब दिया लऽ लै छी। चलू, आउ आउ। लो ले बाबू। लाओ, 10 गो दिया दाओ हमरा। बहिन, अरे ई सब नहि लेथिन, हमरे सबके दीप दऽ दिया। केना है दीप दियौ ने? 2 रुपये छै दीप। 2 रुपया? हाँ। बहिन, अरे महंगाई कहाँ से कहाँ चलि गेलै आ मट्टी भी महंगा भऽ गेलै। एते सस्ता किया बेचै छी? 5 रुपये बेचू ने बहिन। 2 रुपये तऽ कोई लै लए नहि चाहै छै। अगर 5 रुपये जे हम बेचबै तऽ हमर सारा के सारा दीप रखले रहि जायत। नहि बहिन, अहाँ मन उदास नहि करू। लाओ, 10 गो दीप दिअ, 10 गो दीप दिअ, हाँ। दिया दिया दिया। हे बाबू हो, एमे मटिया तेल भरि के बुझला आ दीप आ जी बाँट के आ तकर बाद पाल दे के एकदम हाँ पोथा बौआ, पर हाँ, हाँ, चपटा। जरूर जरूर जरूर। दीदी, क्या सोच रही हो? हम ये सोच रहे हैं कि हम लोग दिवाली में कितना खर्चा करते हैं हाँ? और ये गरीब लोगों का दिया ले लेंगे तो ये भी बेचारा का भला हो जाएगा और ये भी खुश रहेंगे और हम भी खुश रहेंगे। यही सोच रहे हैं। हाँ दीदी, तुम सही बोल रही हो, चलो ले लेते हैं। ठीक है, चल। बहिन। क्या गो भेलै? क्या गो भेल? 10 गो। 10 गो दीप के 20 रुपया देबै। देखू, हम तऽ 20 रुपया अहाँके देबे करब। ई लिअ, 20 रुपया अहाँ रखू। ई लिअ और हमरा तरफसँ ई 500 रुपया। अहाँ खुशी खुशी दीपावली मनायब बहिन। 500 रुपया केला? अरे बहिन, खुशी के त्योहार छै आ ई दीपावली में तऽ सब खुशी बांटै छै। हाँ, हम किया नहि बांटब अहाँके साथ में? अरे समझबै कि हम अपन बहिन के देलियै। लिअ। बहुत बहुत धन्यवाद भैया। पता है, हमर ससुर जी के बहुत मन खराब छै, हुनकर दवाई लेबै पैसा के। ओ दवाई कली देबै बाबा। छै। हाँ। बौआ। हाँ। बेटा, एगो समय याद आबि गेलो कि बाबा एनाहिते तबियत खराब छल बाबा के, है ना? अपना पास पैसा नहीं छलो तऽ एगो बाबू मदद केलखिन, है ना? छै बात के है ना? आ किया नहीं हिनका अपना से मदद करबै? बौआ, एक काम करै छियै, रुकू, लो। बहिन, ई लिया 1500 रुपया। 1500 रुपया? बहिन, देखू, नहि मना नहि करबै। कर्जा बाद में नहीं ई चुका? अरे हमर बाप दाखिल छथिन। बाप, हमर बाप तऽ मरि जायत है, बाप दाखिल छथिन। लिअ, हिनका बढ़िया से इलाज करबै। बहुत बहुत धन्यवाद भैया। धन्यवाद कोई अगर बात हमरा नहीं। पास पैसा होते तो नहीं, सब नहीं, पैसा नहीं, हिनकर नहीं। दऽ देबन हम। ना, नहीं, पैसा दिए कि नहीं छै? दिए कि अरे नहीं हम छै? लोग बाबे लगते ना। हाँ, हाँ। ले लिया। अरे हम अहाँके भला करब, ऊपर वाला देखै छथिन। ऊपर वाला जरूर हमरा साथ नहीं करतै। बहुत बहुत धन्यवाद। चलू बाबा। चला बाबू। इलाज करवा लेथिन, है ना? चलो। चलो, आप 500 गमला पटाखा किन लिया, बम पटाखा। अरे बेटा, तोरा के 500 के की, 1000 के खरीदेबै बेटा के, 1000 के। चल चल। बहन, हमने जो बोला है हमें माफ कर दीजिए प्लीज। मालकिन, अहाँ सबके हमरा से माफी मांगे छी। क्योंकि आपको मैंने बहुत भला बुरा कहा है, इसलिए मैं माफी मांग रही हूँ आपसे। माफी मांग के हमरा शर्मिंदी महसूस नहीं करा। अरे अहाँ सब तो अमीर आदमी छी। कुछ भी कहि सकै छी, हमसब तऽ गरीब भेलहुँ, जे मर्जी सुना सकै छी। हमसब बर्दाश्त करैके क्षमता रखै छी, केकरो सामने मुँह उठा के बाजि नहि सकै छी, कियाकि गरीब छियै ना, मेहनत मजदूरी करे वाली छियै, केकरो सामने नहीं कैसे बहन। बोल सकै छी? ऐसे मत बोलिए, गरीब है तो क्या हुआ, आप भी खाना खाते हैं, हम भी खाना खाते हैं। बोले कि ये दिया कितना का हुआ है? 300 रुपया के दिया छै। सारा दे दीजिए। हाँ। सारा दिया लेबै? हाँ, मुझे वो भाई साहब जो बोले हैं उसका गलती का एहसास हो गया, क्योंकि कभी भी किसी गरीब का मजाक नहीं उड़ाना चाहिए और मैंने आपका मजाक उड़ाया है। बहुत बहुत धन्यवाद दीदी, जे हमर सारा दिया खरीद लेलहुँ, बहुत बहुत धन्यवाद। अब हमरा ठीक है बहन, ये सब दिया दे दो मुझे। ठीक छै। हमको भी चाहिए दीदी, हम भी लेंगे। लीजिए। सारा दिया। 300 हो गया दिया का और 200 रुपया का बाबा का मिठाई उठाई ले लीजिएगा और कुछ खिला दीजिएगा बाबा को, ठीक है? ठीक है दीदी, धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद मेरा नहीं कीजिए। सारा दिया ला जाओ। भाई साहब का धन्यवाद कीजिए जो मेरी आंखें फोड़ दी। सुतनी पकड़। ठीक है बहन, प्लीज मुझे माफ कर देना, मेरे से गलती बहुत बड़ा हो गया। बाबा, मैंने आपको गलत सलत बोला है, मुझे माफ कर पता है दीजिए। दीदी, अब हमरो घर में ना धूमधाम से दिवाली मनेबे हम सब, कियाकि हमरा सबके पास पैसा भ गेलै, सब दिहाड़ी बिका ठीक है। गेलै। चल सुतनी। दीदी, मेरा एक सामान छूट गया। क्या? देखो ना नीचे। उठा लो ना, मैं ले लेती हूँ। चलो। ठीक है बहन, जा रही हूँ। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो, जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, देख लेलिए, अखनो भी अपना समाज में लोग के ई छै जे चाइनीज लाइट लगायब, एते लगायब, लाखों के डेकोरेशन करब, 2 लाख के करब, 5 लाख के करब, आ करबो करै छै लोक। जखने दिवाली के, दिवाली जखने भी शुरू हुअ लगै छै कि हर घर में चकमक चकमक मतलब लाइट सब करऽ लगै छै। लेकिन जहाँ देखल जाय कि लाइट तऽ आब एलै हन, लेकिन पहिले के समय में इएह मिट्टी के बर्तन जे छलै, इएह दिया छलै जे हर घर में जरै छलै। याद करियौ ओ दिन, और अखनो जरै छै, एहन बात नहि छै। तऽ हमसब चाहै छी जे जेनाहिते अहाँ सब चाइनीज लाइट लगबै छी, लाखों रुपया के डेकोरेशन करै छी, ओतऽ किछु दिया के भी, मतलब दिया भी किछु जराउ। एहि दिया जरेलासँ की हैत? एक तऽ घरके नकारात्मक ऊर्जा अहाँके जायत और सकारात्मक ऊर्जा घरमे प्रवेश करत। दोसर बात की छै कि जकरासँ अहाँ दिया खरीदबै हुनको भी भल भऽ जेतै, कियाकि दिवाली अबऽसँ किछु दिन पहिलेसँ ही दीप बनेनाइ के तैयारी सब शुरू कऽ दै छथिन और हुनकर आशा रहै छै कि दिवालीमे हमसब दीप बेचब और एहि दीप बेचलासँ हमरा सबके सालो भरि घरमे हंसी खुशी रहत। तऽ दर्शक बंधु, बस अहाँ सब कमेंटमे बतायब कि हमर सबके वीडियो केहन लागल और इएह तरहके मोटिवेशनल ज्ञानवर्धक वीडियो देखबाक लेल हमर सबके जे चैनल यऽ जियो मिथिला कॉमेडी, एकरा अहाँ सब सब्सक्राइब कऽ लेब, लाइक करब और वीडियो के शेयर करब। फेर मिलब इएह के साथ नया वीडियो लऽ कऽ। जय मिथिला, जय।